जवान छै ओकरी भात लगा कखनी देबै रो कथी खाइ छी गो बाबू गो गो बहुते जन छै खेत में रो कहिया रोपते हैं सितरालिया गो बाबू हम एहन खेत में नै तऽ एते गड़ जाइ छियो हम घरे में फड़ी हुआ खेते कता सा ए खेते कता से बाबू चल पुतहुआ सब छौ ने भात खा ले आ जन बखा लजा देतो बाबा की साड़ी करा के लगल कि एना के लगबै छै एना के हां हां बाबा एना के लगबै छै बाबू गो ई तोरा ई हिजरा बनबै ल तके होई नै गो बाबा देखी हम कहै छौ नै नै या नंग खेने निकलक या नंग खेले ना एना के ले एना नै बाबा एना के नै निक लगै छै आ देखी हम देखा दियौ केना के लगबै छै ई छै ना हां एना के हां अरो अरो कोनिया आना के लगे जा बाबा हां हां ले हम ना खा रोत नै लगतो बाबू कत जेबही चल देबो आ बुढ़वा अथि कथि करै छियै बड़े भात साग तरकारी काट के राख देले सब चीज ओरिया के एतबा कथि गप खाइ छै छप्पन गो आसा उ गप पे लगा दे हम की करबै अब त दुन तोहू तमसा हबर हबर बजैयो त कथि करियो जाय छियै सब चीज ओरिया फोन फोन करले छले हमरा फोन करने यहाँ पर कम हुआ बनी फोन करने तो दाल भात ओरिया ना संगे कथि लागल रहै छै गप करैत रहै छै भौजी त या ना साँचो के भात भागल हौ हां सब चीज तैयार करके रख देले छै तो न त हमरा खिया है भौजी कथि खियाबो तोरा यहाँ कथि यहाँ यहाँ खिया है चल धो रे भौजी साँचो के न भेल हौ सब चीज पका के रख देले छियै जन के लजाय देल पड़ते हां त खिया दे हमरा भौजी कथि खियाबो तोरा वएह खिया दे है वएह खिया दिह जखन तखन वएह खिया दिह करैत रहै छै पानि पीबी भौजी नै पीबै हम पानि तानि जन के लजाते है पानि जन के लागि छै घर में पानि सानि ले जाइ छियै नै भौजी है सुन न केटा जन हौ 5टा जन छै 5टा जन हौ हां भौजी कथि हमहु जेबो नै हमहु जेबो हां त चल खेल जा दो भौजी न सुन जन सब केहन हौ नीके छै देख नीके न हौ हम सुन हीरोइन जखा हो ने बहुते हीरोइन जखा हां त भौजी ब्लैक ब्यूटी सब छै हां भौजी हम जेबो तब हां जो ले है है हां कनी लाइन मारि मारि के रोप देबो हमहु हां त जो ने खेत में रोप दिहे हम जाइ छियै घर व त जन के लागि अथि करैल पड़तै जो खेत में कोदारि पारि दिहे हेतौ ना हेतै हेतै भौजी हेतै हां ले जो है त भौजी के खेत 5-5 को जन है हमरा तो कोनो कामे रहे छै त कथी हम कतौ जाके हम केकरो डेरा में बैठ के खा लेबै केकरो से मांग चांग के हमर खेत रोपाउ नै रोपाउ जाइ छियै जन सबके लाइन मारबै हम 5-5